नमस्कार दर्शक बंधु, अहाँ सबके गोर छुके गोर लागै छी। आइ अपन मिथिलामे घड़ी पाबनि से छै कान आ देखियौ घड़ी पाबनिमे की सबके व्यवस्था केने छी हमहूँ सब से देखबै लए जा रहल छी अहाँ सबके। आ घड़ी पाबनि तऽ सब जगह छेबे छै, आइ देखियौ हमरा घरोमे छै कन घड़ी पाबनि। आइ हम शूटिंग पर आबि चुकल छी आ देखाबै छी। देखियौ एतऽ अदहन खौल रहल है कन, दै छियै एतऽ चावल दऽ के अदहन खौल रहल है कन। आ देखायब अहाँ सबके वीडियो के साथ जुड़ल रहब, खाली तस्मैयो बनतै सेहो के देखायब, रोट बनतै सेहो देखायब। आ और देखाबै छी भगवती, देखियौ भगवती से निपा के तैयार छै कन भए, देखाओ भगवती के देखियौ तऽ। नमस्कार दर्शक बंधु, ई मनसुखा जी भेलखिन हन, मनसुखा जी से मिल लिअ। आइ विषहर पूजा सेहो छै। अच्छा। हाँ। आहा, नमस्कार दर्शक बंधु, गोर लागै छी। हम दीपक दीवान अपने सबके प्रणाम करै छी। सबसे पहिले घड़ी पाबनि के ढेर सारा शुभकामना अपने सबके। और हमरा साथ में छै आइ फोफी जी सेहो। आओ। और एहि कात एहि कात आओ। एहि कात आओ। और देख लियौ हम सब अखन जे छै से नमस्कार घड़ी दर्शक पाबनि बंधु। के तैयारी में छी। हम छी अपने सबके फोफी आ घड़ी पाबनि के हम सबके ढेर सारा शुभकामना। घड़ी पाबनि खूब धूमधाम से मनाओ। और शूटिंग के तैयारी भ चुकल यऽ घड़ी पाबनि के। आई घड़ी पाबनि मिथिला में छै, मिथिला में हर जगह ई पाबनि मनायल जेतै। और एहिमे पातरि पड़ै छै, मतलब जिनका घर में जे देवता के पूजल जाइ छनि हुनका पातरि पड़ै छै। अखन हम सब देवता के सारा तैयारी कऽ रहल छी, केना मतलब सेटअप बनायल जाइ छै। देख लिअ मनसुखा जी एकरा बनौला हन। और चूनालाल बस अहाँ ब्लॉगिंग सबके पर में आशीर्वाद रहतै तेनाहिते बढ़िया बढ़िया वीडियो और बनेबै। चूनालाल ब्लॉगिंग चैनल पर में अपने सब ई वीडियो देख रहल छी, जेनाहिते A M film production, Maithili drama company, Jio Mithila comedy और भी अन्य चैनल के जेना अपने सब आगाँ बढ़ेलियै प्यार हन। दुलार और आशीर्वाद देलहुँ, तेनाहिते इहो चैनल के अपने सब आशीर्वाद दिअ। और देखियौ जे अखन केना हमसब घड़ी पाबनि मनेबै। भगवती, भगवती। ओ भगवती के इम्हर छै और उम्हर जे छै से खीर बनि चढ़ल रहल छै, उम्हर रोट बनि रहल छै, साथ में बाबा ई बनथिन और साथ में रोट के भांगथिन और गजब के पूरा वीडियो बनते। और ए एम फिल्म प्रोडक्शन पर में आइ रिलीज हेतै और अपने सब साँझ में जरूर देखब घड़ी पाबनि के ई वीडियो। और एतऽ कोन गीत हेतै? पहिले गोसाई नीपे वाला गोसाई नीपैत रहथिन फोफी जी और गीत गबैत रहथिन। कोन गीत हेतै फोफी जी? गैबो। आजू मिथिला में घरे घरे पावन होइ छै ना। आजू मिथिला में घरे घरे पावन होइ छै ना, पावन होइ छै ना, सखी मन भावन लागे ना, पावन होइ छै ना, सखी मन भावन लागे ना। आजू मिथिला में घरे घरे पावन होइ छै ना, आजू मिथिला में घरे घरे पावन होइ छै ना। आइ मिथिला में हर जगह पर में घड़ी पाबनि मनायल जाय। ओना बहुत जगह अलग दिन भी मनायल जाइ छै, ई नहि छै कि आइए होइ छै। सही बात। बहुत दिन आ तिथि भी चेंज भऽ जाइ छै, मुदा ज्यादातर जगह आइ घड़ी के। पाबनि यऽ। और सावन महीना में एतेक सुंदर दिन में ई पाबनि होइए, तऽ अहाँ सब धूमधाम और खुशी साथ मनाउ और भगवती के, धर्मराज बाबू जे भी छथिन अपने सबके देवता पितर, हुनका सबके प्रणाम करू आ घर परिवार के सुखी शांति और आशीर्वाद के बस कामना करू। आगे वीडियो में देखायब कि केना केना की होइ छै, नहि होइ छै, आगे मोड़ केना भंगाइ छै, केना बाबा अबै छथिन और केना प्रसादी ग्रहण होइ छै। बस वीडियो सब बनल रहू, देखैत रहू चुनालाल ब्लॉगिंग चैनल और बनल रहू वीडियो में। अरहुल के माला बनेलो गर्दन लगा लिया माँ, लाले लाले अरहुल के माला बनेलो गर्दन लगा लिया माँ। भेल ये? हाँ। भेल? कहि हलिया। रहल छी यौ। हलिया, अहाँ हलिया। कतऽ जाइ छी? रोट ले हम गेल छलियै, देखलियै नहि? अच्छा। आ करछुल ओते छोड़ि देलियै। आँय? कते कोना काम तस्मै करै छी, अहाँ निकालबै एहिमे पातर दै लए? आँय? कनि हेल्प कर देब से तऽ होबे नहि करैया। अरे अरे हेल्प की करिए, जे होया से तऽ करते छी हम। हाँ, अकेले हम की की करू? अहाँके पता है कथी? आइ के दिन में जे माय रहते तब देखतिए एते कामो ने अहाँके करे पड़ते, मैं तऽ अपने कऽ लेते सबटा काम। माय नहि ताहि दुआरे कि ने हमरा ए करऽ पड़ै। मैं सबेर सकाल बाबू दूध आनि दै छलै गाँव से, आ तकर बाद माय एने की करै छलै, एने सबटा घर अंगना नीप पोति के बढ़िया से चढ़ा दै छलै, ताहि बुझलियै? दुआरे तऽ आसरे सुतले अभी रोटी तक। एने हाय हाय के बना लै छलै आ बाबू आबै छलै आ सोझे मरोड़ के भांगै छलै। सब देखने त्यो छलै सुतल नहि। ओ तऽ माय नहि है कन सिमरिया चलि गेल ताहि दुआरे, माय रहिते तब अहाँके की छल? माय रहते तऽ हमरा तऽ अहाँके खोजहो नहि पड़िते, अकेले हम करि लेतियै दुनू सास पुतोह मिल कऽ, बुझलियै? लेकिन हे माइयो बड अहाँके नाम लैत रहे है कन कहे एहन पुतोह हमरा सबके दे भगवान सबके दे एहन पुतोह जेहन हमर है कन हाँ चढ़ाओ दियो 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 नहीं दे हाँ हाँ अहाँ खाली बस देखू ठीक पांच है जगह देबै पांच जगह ना बेच हाँ पांच जगह दे पता है हमरा हाँ अहाँ तऽ देखनिए छियै सबटा चीज आँय? सब हमरा पता है बुझलियै आब किया नहि पता रहत तखन से औ लायल छी अहाँ यौ हाँ सब कुछ तो भऽ गेलै बाबूजी कहाँ छै बाबू हेतै दरवाजे पर अच्छा उ बुढ़बा मचन्ना छोड़ रही का हाँ पबनियो तिहार दिन के उ मचन्ने पर खाली रहते ना हर हमेशा मचन्ने पर आई ओकरा सोचना बाबूजी चाही के- बाबुओ के कम से कम से आई के घड़ी पाबनि भऽ गेलै बुझलही की कहबही बड़ा फूकी भऽ गेल किया नहि हेतऽ गाजा आओर पियो ने पियो किया नहि हेतऽ और पिया ने गांजा जरा ल खोखला कऽ ले फेफड़ा के चलो चलो बाबू भऽ गेलो तैयारी सबटा हाँ सब तैयारी भऽ गेलै चलो बाबू ले जाओ यहाँ से आइए हे भगवती अहाँ तऽ संसारके रचैया छी पूरे संसारके देखै छी कनि अहू गरीब पर में ध्यान देबै भगवती शादी के बाद तऽ हर औरत के सपना होइ छै कि ओकरा संतान हो लेकिन संतान के सुख हमरा अभी तक नहि प्राप्त भेल हे भगवती हिनका प्रणाम करै छी हमर गोद भरि देथिन गोद भरि देथिन भगवती ताकि हमरो गोद भरि देथिन सबके घरमे देखै छी लल्ला मुन्नाके खेलैत बहुत हमरा मनमे लिलसा लागै कि हमरो घरमे लल्ला मुन्ना होत भगवती हमरा घरमे हमरा बेटाके शादीके कते दिन भऽ गेलै आइ तक हमर कनियाके अँचरा नहि खुललै हे माँ भगवती अहाँके गोर लागै छी हमर पुतहुआके अँचरा खोलि दियौ हमरो घरमे एगो संतान दियौ ताकि हमरो बाबा बाबा कहै गल हरल फूलल रहै अहाँके गोर लागै छी जय माँ भगवती जय माँ भगवती कनिया हाँ बाबूजी गोर लागू ना भगवती के माँ भगवती सम्हाल दिअ हमरा हम सुख से रहे हे माँ भगवती जय तऽ दर्शक बंधु देख लियौ घड़ी पाबनि चुनालाल जी के घर में केना मनाओल जा रहल छै माँ भगवती के देखियौ पूजा पाठ भेलै हन देख लियौ माँ भगवती के पूजा पाठ भेलै हन निपेले हन पातरि पड़लै हन एहिके बाद चूनालाल जी छथि साथमे फोफी जी छथिन पीछे आओर बाबूके रोलमे हिनकर मनसुखा जी छथिन मरर भंगलखिन हन आओर प्रसादी ग्रहण भऽ रहल छै की यौ हाँ यौ चुनालाल जी केहन लागैया प्रसाद बाप रे बाप प्रसादियो के कहू कहबै खराब यौ प्रसादी तऽ कहै छै जे प्रसादी तऽ प्रसादी भेल प्रसादी तऽ प्रसादी होइ छै आओर प्रसादी के अगर कहै छै कंठसँ नीचा अगर चलि गेलै एक बून्दो तऽ बुझियौ जे छै से आत्मा अमृते के समान हँ आत्मा शुद्ध भऽ जाइ छै आओर बुझाइ छै जे हँ किछु भेलै हन तऽ दर्शक बन्धु आइ घड़ी पाबनि अइ आइ अहूँ सब जे छै से खूब बढ़िआँसँ घड़ी पाबनि मनाउ देख लियौ चूनालाल जीके घरमे घड़ी पाबनि एखन मनि रहल छनि आओर अपने सब भी माँ भगवतीके जिनका घरमे गोसाई छथिन या जे भी देवताके पूजै छथिन हुनका बढ़िआँसँ पूजा पाठ करू आओर पूजा पाठ कऽ कऽ जे छै से अपने सब भी आशीर्वाद लिअ आशीर्वाद लऽ कऽ जे छै से अपने सब प्रसाद ग्रहण करू आओर कहल जाइ छै कि घड़ी पाबनिमे जे प्रसाद होइ छै से उएह स्थान परमे खायल जाइ छै आओर ई प्रसाद घरके बाहर नहि जाइ छै कोनो भी व्यक्तिके नहि देल जाइ छै जिनका भी प्रसाद खेबाक रहै छै ओ अपने अबै छथि आओर एतहि खाइ छथिन आओर जे प्रसाद बचै छै ओ प्रसादके जमीनमे पूर्णतः जे छै गाड़ि देल जाइ छै अन्दरमे आओर हमरा बुझाइए तकरीबन मिथिलाञ्चलके घर घरमे ई पाबनि होइ छनि ई बहुत एहिके पाबनि जे नियम छै होइ से छै अपन मिथिलाके जे छै से जे परम्परा यऽ जे कल्चर यऽ ई सबके मतलब हमेशा याद रखबाक चाही आओर एहिसँ अलग नहि रहबाक चाही अपन बोली भाषा अपन पहचान हर चीजके जुड़ैत रहू मिथिलामे छी मैथिली भाषा बाजू आइ काल्हिके लोक सबके देखै छियनि हँ जे मतलब तेरे को मेरे को बजैत रहै छथिन तेरे को मेरे को भी ठीक छै एगो कहावतमे छै कि जैसा देश वैसा भेष लेकिन जैसा देश जैसा देश वैसा भेष लेकिन ओ सबके देखैत अपन भाषा अपन बोली अपन पहचान एकरा सबके नहि छोड़बाक चाही आओर हमेशा अपन भाषा तऽ हमेशा कहै नहि छै दिल्ली बम्बई चाहे रहू असम यौ हँ अपना मैथिली भाषाके राखू हमेशा शान यौ तऽ ई शानके कखनो कम नहि होइके दैके छै किएकि कहल जाइ छै कि सब भाषामे सबसँ सुनर भाषा छै अपन मैथिली मैथिली सनके भाषा कोइ नहि की चुनालाल जी जी सर अपन मिथिला अपन मिथिला अपन मैथिली भाषा सनके कोनो भाषा छै कोनो भाषा नहि फोफी जी अरे जते मिठास अपन मैथिली भाषा छै हूँ ओते मिठास तऽ हमरा बुझाय रसगुल्लो नहि हेतै सही बात सही कहि रहल छी केहन भाषा छै मैथिली बहुत ही अच्छा बहुत ही सुनर भाषा छै मैथिली भाषा सनके कोनो भाषा नहि अच्छा एक बात दर्शक बंधु अपने लोगनके कहब कि भोजपुरी भाषा ऑल ओवर इंडिया इंटरनेशनलमे चलि गेल हर जगह लोक गाना सुनैए फिल्म देखैए मुदा अहाँ सबके आइ एगो बड़का बात कहब अपनो सबके शायद पतो हैत या नहि पता हैत जे मर्जी लेकिन हम अपने सबके बताबऽ चाहै छी कि भोजपुरी भाषाके अखन तक कोनो स्थान नहि मिललै हन लेकिन अपन मैथिली भाषाके आठवीं सूचीमे स्थान मिल गेलै एहिसँ पैघ बड़का बात आओर की भऽ सकै छै हमरा सबके तऽ सौभाग्यके बात अइ कि हमसब मिथिलाके धरतीमे जन्म भेल यऽ मिथिलाके रंग माटि पानिमे पलल बढ़ल छी आब एहिसँ बड़का सौभाग्यके बात की हैत जे अपन मैथिली भाषा आठवीं सूचीमे चलि गेल आओर अपन मिथिला राज्य भी आब अलग हुअवला यऽ एहिसँ बढ़िकऽ बात आओर की भऽ सकैए इएहके साथ फेर अगला वीडियो लऽ कऽ चूनालाल ब्लॉगिंगमे हमसब फेर मिलब अखन पुनः हमरा सबके शूटिंग जारी अइ अखन रक्षाबंधनके 15 अगस्तके जन्माष्टमीके सुनर सुनर वीडियो बनत आओर समय निकालि कऽ अपने लोगिनके मेकिंग वाला वीडियो देखायब जेना ई वीडियो अपने देखलहुँ जे केना केना हमसब शूटिंग करै छियै केना केना बनाबै छियै केना केना की होइ छै सारा वीडियो अपने सबके देखायब बस चैनलके अपने बनल रहू आओर एहि चैनलके अपने सब सब्सक्राइब कऽ लेब लाइक कऽ लेब आओर नीक लागै तऽ शेयर करब इएहके साथ जय मिथिला जय मैथिली।